आबि गेल आबि गेल आबि गेल अहाँके टोला मोहल्ला में बढ़िया बढ़िया गरम कपड़ा आबि गेल। आउ माता बहिन बढ़िया बढ़िया गरम कपड़ा लऽ के जाओ। एकदम बढ़िया बढ़िया गरम कपड़ा लऽ के आयल छी। स्वेटर छै, मफलर छै, दस्ताना सेहो छै, टोपी छै, बढ़िया बढ़िया चादर सेहो लऽ के आयल छी। ठंडा वाला चादर खरीदबै एक बार पहिनबै बार बार। बढ़िया बढ़िया टोपी, स्वेटर, मफलर, दस्ताना सब कुछ छै। बौआ लेल छोटका छोटका जैकेटो छै, इनर छै, पैजामा छै, बढ़िया बढ़िया रंग बिरंग के टोपी छै। एकदम बढ़िया क्वालिटी भेटत। आबू आबू खरीद के गरम कपड़ा लऽ जाओ, ठंडा से राहत पाओ। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आउ, पास में आउ, देखियौ, पसंद करियौ, बढ़िया लगत तऽ कपड़ा कीन के लऽ जाउ। गरम गरम कपड़ा छै, एकदम बढ़िया बढ़िया कपड़ा छै। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ खरीद के लऽ जाउ, सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। दूर ठाढ़ भऽ के की देखै छियै चाची बहिन सब? आबू आबू गाड़ी के पास आओ आ देख के पसंद के बढ़िया कपड़ा गरम कपड़ा ले जाओ। एते सुंदर सुंदर कपड़ा अहाँ के बाजार में नहीं मिलत। बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा लऽ के आयल छियै। आबू पास आबू, देखू परखू ओहिके बाद खरीदू। देखे के लेल कोई पैसा नहीं लगै छै चाची दीदी सब। एकदम सुंदर सुंदर कपड़ा मिलत, बढ़िया बढ़िया मजबूत वाला गरम कपड़ा मिलत जे साले साल पिन्हैत रहबै अपने लोग। आ बौआ लोग के भी बढ़िया बढ़िया कपड़ा छै, छोट बौआ सबके आ बड़ नम्बर सब बौआ सबके कपड़ा छै। गरम गरम कपड़ा छै, गरम गरम कपड़ा छै, सुंदर लागत बौआ नुनू सबके। टोपी, दस्ताना, मोजा, स्वेटर, जैकेट, हर टाइप के ठंडा कपड़ा लऽ के आयल छियै। एकदम सर्दी के मौसम में पीने वाला आरामदायक कपड़ा छै, गरम कपड़ा छै, देखैयो में सुंदर लगै छै। बौआ सबके स्टाइल में कमी नहीं रहतै। आबू आबू खरीद के अभिये ले जाओ, बढ़िया कपड़ा छै, गरम कपड़ा छै। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आउ, पास में आउ। खरीदबै एक बार पहिनबै बार बार। आबू आबू ठंडा के गरम कपड़ा कीनू, ऐसा अहाँ के बेकार नहीं जात पैसा। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ खरीद के लऽ जाउ, सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। आबू माता बहिन सोचियौ ने, जल्दी से अइयौ आ गाड़ी पर गरम कपड़ा किनै के लाभ उठैयौ। जल्दी करियौ जल्दी करियौ, गाड़ी आगा निकले वाला छै। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आओ, पास में आओ, देखियौ, पसंद करियौ, बढ़िया लगत तऽ कपड़ा कीन के लऽ जाओ। गरम गरम कपड़ा छै, एकदम बढ़िया बढ़िया कपड़ा छै। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ खरीद के लऽ जाओ, सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। दूर ठाढ़ भऽ के की देखै छियै चाची बहिन सब? आबू आबू गाड़ी के पास आउ आ देख के पसंद के बढ़िया कपड़ा गरम कपड़ा ले जाओ। एते सुंदर सुंदर कपड़ा अहाँ के बाजार में नहीं मिलत। बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा लऽ के आयल छियै। आबू पास आबू। देखै के लेल कोई पैसा नहीं लगै छै चाची दीदी सब। एकदम सुंदर सुंदर कपड़ा मिलत, बढ़िया बढ़िया मजबूत वाला गरम कपड़ा मिलत जे साले साल पिन्हैत रहबै अपने लोग। आ बौआ लोग के भी बढ़िया बढ़िया कपड़ा छै, छोट बौआ सबके आ बड़ नम्बर सब बौआ सबके कपड़ा छै। टोपी, दस्ताना, मोजा, स्वेटर, जैकेट, हर टाइप के ठंडा कपड़ा लऽ के आयल छियै। एकदम सर्दी के मौसम में पीने वाला आरामदायक कपड़ा छै, गरम कपड़ा छै, देखैयो में सुंदर लगै छै। बौआ सबके स्टाइल में कमी नहीं रहतै। आबू आबू खरीद के अभिये ले जाओ, बढ़िया कपड़ा छै, गरम कपड़ा छै। खरीदबै एक बार पहिनबै बार बार। आबू आबू ठंडा के गरम कपड़ा कीनू, ऐसा अहाँ के बेकार नहीं जात पैसा। आबू माता बहिन सोचियौ ने, जल्दी से अइयौ आ गाड़ी पर गरम कपड़ा किनै के लाभ उठैयौ। आबि गेल आबि गेल आबि गेल अहाँ के टोला मोहल्ला में बढ़िया बढ़िया गरम कपड़ा आबि गेल। आउ माता बहिन बढ़िया बढ़िया गरम कपड़ा लऽ के जाओ। एकदम बढ़िया बढ़िया गरम कपड़ा लऽ के आयल छी। स्वेटर छै, मफलर छै, दस्ताना सेहो छै, टोपी छै, बढ़िया बढ़िया चादर सेहो लऽ के आयल छी। ठंडा वाला चादर खरीदबै एक बार, पहिनबै बार बार। बढ़िया बढ़िया टोपी, स्वेटर, मफलर, दस्ताना सब कुछ छै। बौआ लेल छोटका छोटका जैकेटो छै, इनर छै, पैजामा छै, बढ़िया बढ़िया रंग बिरंग के टोपी छै। एकदम बढ़िया क्वालिटी भेटत। आबू आबू, खरीद के गरम कपड़ा लऽ जाओ, ठंडा से राहत पाओ। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आउ, पास में आउ, देखियौ, पसंद करियौ, बढ़िया लगत तऽ कपड़ा कीन के लऽ जाउ। गरम गरम कपड़ा छै, एकदम बढ़िया बढ़िया कपड़ा छै। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ, खरीद के लऽ जाउ। सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। दूर ठाढ़ भऽ के की देखै छियै चाची बहिन सब? आबू आबू, गाड़ी के पास आउ आ देख के पसंद के बढ़िया कपड़ा, गरम कपड़ा ले जाओ। एते सुंदर सुंदर कपड़ा अहाँके बाजार में नहीं मिलत। बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा लऽ के आयल छियै। आबू, पास आबू, देखू, परखू, ओहिके बाद खरीदू। देखै के लेल कोई पैसा नहीं लगै छै चाची दीदी सब। एकदम सुंदर सुंदर कपड़ा मिलत, बढ़िया बढ़िया मजबूत वाला गरम कपड़ा मिलत जे साले साल पिन्हैत रहबै अपने लोग। आ बौआ लोग के भी बढ़िया बढ़िया कपड़ा छै, छोट बौआ सबके आ बड़ नम्बर सब बौआ सबके कपड़ा छै। गरम गरम कपड़ा छै, गरम गरम कपड़ा छै, सुंदर लागत बौआ नुनू सबके। टोपी, दस्ताना, मोजा, स्वेटर, जैकेट, हर टाइप के ठंडा कपड़ा लऽ के आयल छियै। एकदम सर्दी के मौसम में पीने वाला आरामदायक कपड़ा छै, गरम कपड़ा छै, देखैयो में सुंदर लगै छै। बौआ सबके स्टाइल में कमी नहीं रहते। आबू आबू, खरीद के अभिये ले जाओ। बढ़िया कपड़ा छै, गरम कपड़ा छै। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आउ, पास में आउ। खरीदबै एक बार, पहिनबै बार बार। आबू आबू, ठंडा के गरम कपड़ा कीनू, ऐसा अहाँके बेकार नहीं जायत पैसा। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ, खरीद के लऽ जाउ। सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। आबू माता बहिन, सोचियौ ने, जल्दी से अइयौ आ गाड़ी पर गरम कपड़ा किनै के लाभ उठैयौ। जल्दी करियौ, जल्दी करियौ, गाड़ी आगा निकले वाला छै। चाची अपने दूरे से देखै छियै। आबू गाड़ी के लग में आउ, पास में आउ, देखियौ, पसंद करियौ, बढ़िया लगत तऽ कपड़ा कीन के लऽ जाउ। गरम गरम कपड़ा छै, एकदम बढ़िया बढ़िया कपड़ा छै। टोपी रखने छियै, स्वेटर रखने छियै। ठंड के लेल खूब बढ़िया कपड़ा लऽ के आयल छी अपने लोग के लेल। आउ आउ, खरीद के लऽ जाउ। सुंदर सुंदर कपड़ा मिलत यहाँ पर। दूर ठाढ़ भऽ के की देखै छियै चाची बहिन सब? आबू आबू, गाड़ी के पास आउ आ देख के पसंद के बढ़िया कपड़ा, गरम कपड़ा ले जाओ। एते सुंदर सुंदर कपड़ा अहाँके बाजार में नहीं मिलत। बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा लऽ के आयल छियै। आबू, पास आबू। देखै के लेल कोई पैसा नहीं लगै छै चाची दीदी सब। एकदम सुंदर सुंदर कपड़ा मिलत, बढ़िया बढ़िया मजबूत वाला गरम कपड़ा मिलत जे साले साल पिन्हैत रहबै अपने लोग। आ बौआ लोग के भी बढ़िया बढ़िया कपड़ा छै, छोट बौआ सबके आ बड़ नम्बर सब बौआ सबके कपड़ा छै। टोपी, दस्ताना, मोजा, स्वेटर, जैकेट, हर टाइप के ठंडा कपड़ा लऽ के आयल छियै। एकदम सर्दी के मौसम में पीने वाला आरामदायक कपड़ा छै, गरम कपड़ा छै, देखैयो में सुंदर लगै छै। बौआ सबके स्टाइल में कमी नहीं रहते। आबू आबू, खरीद के अभिये ले जाओ। बढ़िया कपड़ा छै, गरम कपड़ा छै। खरीदबै एक बार, पहिनबै बार बार। आबू आबू, ठंडा के गरम कपड़ा कीनू, ऐसा अहाँके बेकार नहीं जायत पैसा। आबू माता बहिन, सोचियौ ने, जल्दी से अइयौ आ गाड़ी पर गरम कपड़ा किनै के लाभ उठैयौ।